विद्यापतिके सेहो प्रणाम करैत पहिल दिन अइ एतऽ उपस्थितिके, लेकिन ऑनलाइन हम बहुत बेर उपस्थित भऽ चुकल छी और अहाँ सबके सबके देखै छी। और फेसबुक पर एकटा हम पोस्ट केने छलियै, तऽ ओहिके संदर्भमे हम दावा कऽ रहल छी जे हमही टा नहि देखै छी अहाँ सबके या हमरा सबके, आब तऽ हमहूँ इंक्लूडेड भऽ गेलहुँ हेँ, सब देख रहल छथि और बहुत आससँ देख रहल छथि। हमरा पहिल बेर मौका भेटल, ओना हमसब पाछुए रहै छी, किया तऽ सबके देखै छी सम्मान करैत मिथिला मैथिलीके बाबा विद्यापतिके तऽ नीक लगैया। तऽ ओना तऽ सौभाग्यशाली छी हम, लेकिन जन्मसँ छी, कर्मसँ तऽ छी नहि। कर्मसँ आइ भेलहुँ हँ जे अहाँ सबके सानिध्य भेटल है, ताहि लए फेर एक बेर सब गोटाके हम गोर लगै छी रहल छी। बाबा विद्यापतिके अगर हम प्रतिनिधित्व करै छियनि 18हम पीढ़ीके, कोशिश करै छी जे अपना आप सब अपना आपके अहाँ सब लग देखबी, जाहिसँ हमहूँ बढ़ी। माँ मैथिली तऽ बढ़िए रहल छथि और बढ़ैत रहथि, हमरा सबके आशीर्वाद दैत। धन्यवाद। बाबा विद्यापति के वंश के प्रतिनिधित्व करे में पहले कलमा जन्म के सौभाग्य, ई हमर कर्म तऽ छलै नहीं, पता नहीं पिछला जन्म में केने होई, लेकिन आब कर्तव्य बोध कनि बेसी बुझना जाइए, तैं हम एकटा शुरू कऽ रहल छी बाबा विद्यापतिये के। और हमरा कर्ता कारक सर्वनाम नहीं अबैया, ओ व्याकरण बड़ा नीकसँ पढ़ने छथिन, हमरा व्याकरण के क्रियाकर्म भऽ जाइ छै। हम जेना गप करै छी तेना गप, आ थोड़ेक एडवांटेज हमरा लग अछि जे पोता छनि हुनकर। तऽ एकटा प्रसंग अहिना मोनमे सोचने रही जे जहन विद्यापति बाबा अंतिम समयमे विदा भेल रहथि एहिठामसँ, एहि लोकसँ, तऽ कहलखिन अपना पोता सबके, पुत्रके आर समांग सबके जे हमरा अंतिम समयमे माँ गंगाके दर्शन करबाके, स्पर्श करबाके, तऽ हमरा लेने चलब। और ओहिठाम एकटा रचना केने छलखिन हेँ, बड सुखसार पौल तो तीरे, पूरा नहि अबैया। तऽ हम ओ प्रसंग केलहुँ जे अगर हम ओहिठाम रही, हम हुनका लऽ जाइ छलियनि हेँ, तो हमरा किछु समाद कहने छलथि हेँ, ओहि समादके हम किछु वाक्य शब्दमे कोशिश कऽ रहल छी, गलती हुए तऽ माफी पहिले है। जाइत सिमरिया कहल कवि कोकिल, एथुन भोला फेर बन उगना, अइबेर रखिह ध्यान जतन सँ, उगना हमर बड रुसना फुलना। बड़ी भात आ चूड़ा दही एखन मकर संक्रांति के उपलक्ष्य में अपना सब देश का बहुत नीक व्यंजन छै। बड़ी भात आ चूड़ा दही उगना हमर कखनो नहीं ताके, कखनो घोरि कऽ गोला गोली, कखनो सूखल गर्दी फाँके। कतबो बुझेबक नहिए बुझता, ओ छै बतहा नहीं बनता बुझना, उगना हमर बड़ रुसना फुलना, उगना हमर बड़ रुसना फुलना। तकिहन हुनका बारी झाड़ी ने तकिह खलिहान में, तकिहन हिनका बारी झाड़ी ने तकिह खलिहान में, लगा भभूत ओ बैसल भेटथुन ध्यान मगन शमशान में। देवक देव महादेव छथि ओ, भक्तक नहि कोनो छनि गणना, उगना हमर बड़ रुसना फुलना, उगना हमर बड़ रुसना फुलना। एतबा सुनला के बाद हमरो कनिक जोश आबि गेल, तऽ थोड़ेक लाइन हम बाबा विद्यापति एकटा सिग्नेचर लाइन छनि, भनहि विद्यापति आबू महादेव, भनहि विद्यापति आबू महादेव, प्रेम ने छोड़त एहि बेर चरना, उगना हमर बड़ रुसना फुलना, उगना हमर बड़ रुसना।